कतऽ जाइ छी नन्दराज रौ? बाजार। ए चौरी में कोन बाजार है रौ? आय बथुआ साग के बाजार है लागल। कथी के बाजार लागल? हमर बौआ बाजार जाइ है, देखियो बथुआ साग के बाजार है लागल चौरी में। साग तोड़े ला जाइ है। कतऽ जाइ जाइ छथिन? आय साग तोड़े ले। कतऽ साग खेथिन? बाप रो बा। रवि के सब तोड़ो साग पकड़ के बांध तोड़ो, पकड़ के बांध ना रहो। देखै छियै केहन बाँस के खुट्टा और गाड़ल, इएह में हम बान्हि देब, नहि तऽ खेत में से निकलू जल्दी। अहीं ला छै साग छिट देने बथुआ साग यै।